पहिल दिनक क्लासमे बतेने छलहुँ। देख रहलियै ने, ई किताब मिथिलाके धरोहर छी। एकर नाम की छै? मिथिलाके धरोहर। आर एकटा अहाँसभ कोन पढ़ै छी? दुर्वाक्षत। आ दसमीमे पढ़बै अरिपन। तऽ मिथिलाके धरोहर जे छै, एहिमे सँ अहाँके जे छै से सेहो 12 मार्कके जे छै से रहै छै क्वेश्चन। आर मुख्य रूपसँ जे छै से बहुत नीक किताब जे छै से ई दोसर किताब अहाँ सबके जे छै से पढ़ऽ पड़त। आब आइ जे अहाँके पहिल चैप्टर अछि, पहिल जे एकर पाठ अछि, ई पाठ छियै चित्रकला। देख रहलियै ने, मिथिला चित्रकला। तऽ मिथिला चित्रकला जे छै, तऽ अहाँ एहि किताबमे देखै छियै केहन चित्र जे छै बनल छै एहि सबमे। ई सब जे छै से मिथिला चित्रकला छै। अहाँ इसकुलपर देखने हेबै, सभटा जे छै सीताराम विवाहके जे छै से मण्डप सभमे जे छै से देखने हेबै। घरपर जे छै से पूजा ईसभ होइए, तऽ अरिपनमे जे छै देखै छियै ने, चित्र बनबै छियै ने। ई सभटा जे छै से मिथिला चित्रकलाके जे छै से सम्बन्ध छै एकरासँ। ईसभ मिथिला चित्रकला छी, हमरा सभके धरोहर छी। धरोहर यानि अहाँके कोनो सामान जे देलहुँ, ओकरा अहाँ जोगाए कऽ राखलियै, जहन जरूरी पड़लै तऽ ओ सामान जे छै से पुनः हमरा जे छै से अहाँ वापस केलियै, उएह छियै धरोहर। तऽ मिथिलाके जे प्रमुख धरोहर छै, एहि किताबमे ओकर जे छै से 5 गो 7 गोके जे छै से जिक्र छै, जाहिमे प्रमुख धरोहर जे छै से मानलखिन हेँ मिथिला चित्रकलाके। हमरा सब ओहिठाम ई चित्रकला जे छै से बहुत प्राचीन समयसँ, ओकर कोनो टाइम नहि लिमिट छै, ओहि समयसँ जे छै से ई चलै छलै। अहाँ सिंगरहारके फूल देखलियै ने? ओकर जे डंटल होइ छै, ओ कोन रङ्गके रहै छै? ओ डंटल कोन रङ्गके रहै छै? नारङ्गी रङ्ग रहै छै ने। तऽ पहिले लोक जे छै ओकर डंटलके तोड़ि कऽ, ओकरा जे छै से मीर कऽ, पीस कऽ आ ओकरासँ जे छै रङ्ग बनबै छलै। ओ नारङ्गी रङ्ग रहै छलै। पोरो, पोरो देखली हँ? पोरो जे खाइ छी, ओकर जे एकटा जे छै से बीज होइ छै, ओकरा जे छै से चूड़ि कऽ, ओकरा अथी कए कऽ लोक जे छै से बैगनी रङ्ग बनबै छलै। तकर बाद जे छै से सीमके पत्तीके जे छै से चूड़ि कऽ जे छै से बनबै छलै। ओसभ रङ्ग जे छै से बहुत नीक रङ्ग होइ छलै। आ ओहि रङ्गसँ जे छै से पहिले अहाँके चाची, मामी, काकी, ईसभ जतेक दादीसभ छै, तऽ ओसभ जे बनबै छलखिन, ओसभ जे छै से नीकसँ नीक चित्रकला बनबै छलखिन। आसिन महिना देखने हेबै, मोखपर जे छै से चित्र बनबै छै, बनबै छै ने? तऽ ई सभटा जे छै से प्राचीने समयसँ हमरा सभके जे छै से ई चित्रकलाके जे छै से ज्ञान छलै। आब ई कला, कला अहाँ जे छै से चित्रकला होइ छै, सङ्गीत कला होइ छै, पढ़ैके, सीखैके इहो एकटा जे छै से कला छी। सभटा कला छी। तऽ कोनो भी लोक या मनुख जे छै अपन दू तीन माध्यमसँ जे छै से व्यक्त करै छै, दू तीन माध्यमसँ अपन विचारके जे छै से व्यक्त करै छै। तऽ एकटा कलोके माध्यमसँ विचार व्यक्त करै छै। ओ चित्रके माध्यमसँ घोड़ा बनाए कऽ, हाथी बनाए कऽ, जे छै से कोनो महापुरुषके फोटो बनाए कऽ अपन विचार जे छै के जे छै से अभिव्यक्ति करै छै। तऽ सएह जे छै कलाके जे छै से परिभाषा छै जे ओ अभिव्यक्ति या सम्प्रेषण जे करै छै अपन क्षमताके, ओकरा पास की गुण छै, की क्षमता छै, ओकरा जे छै से चित्र बनाकऽ सेहो सम्प्रेषित करै छै, सङ्गीतमे गाबिकऽ जे छै से सेहो सम्प्रेषित करै छै, लिखिकऽ सेहो सम्प्रेषित करै छै, लिपिमे बाजिकऽ सेहो, भाषण दए कऽ सेहो करै छै। तऽ ई सभटा जे छै से कला छी। ताहि कलामे जे छै से मिथिलाके चित्रकला जे छै से प्रमुख छै। ई प्राचीन समयमे जे छै से अहाँके दरभंगा महाराज जे छै से कर्णाट वंशीय, देख रहलियै ने, कर्णाट वंशीय दरभंगा महाराज छलखिन नान्यदेव, जे चित्रकलाके बहुत प्रेमी रहथिन, सङ्गीत कलाके बहुत प्रेमी रहथिन। ओ अपना समयमे जे छै से एकर विकास जे छै से केलखिन। ई कलावला जे सब छलखिन, जिनका सबके गाबऽ आबै छलै, जिनका सबके बजबऽ आबै छलै, जिनका सबके चित्रकला, मूर्तिकला ईसब आबै छलै, ओकरा मानि आनिकऽ ओकरा जे छै से पुरस्कृत करै छलखिन, ओकरा जे छै से विकसित करै छलखिन ओहि कलाके। तैँ हमरा एहिठाम जे छै से बहुत प्राचीने समय, यानि कर्णाट वंशीय जे समयमे रहथिन नान्यदेव, ओहो जे छै से शुरू केलखिन। तकर बाद ओइनवार वंशीय जे छै से शिव सिंह आओर हुनकर पत्नी लखिमा रानी ई भेलखिन, ओहो चित्रकलाके जे छै से प्रेमी रहथिन। हुनके समयमे विद्यापति जे अहाँसभ पढ़ै छियनि, जे कविके गीत सुनै छियै, ओ जे छै से हुनके समयमे छलखिन। तऽ तैँ ओहू समयमे जे छै से एहि कलाके बहुत बेसी जे छै से विकसित भेल, विकास भेल। ओकर बाद खण्डवाल वंशीयमे सेहो एगो दूगो राजा भेलखिन हेँ जे जे छै से ओकरा विकास केलखिन हेँ। तऽ मुख्य रूपसँ अहाँ देखबै जे ई जे चित्रकला छै ई मिथिलामे दू तरहसँ जे छै से लिखल जाइ छै। एकटा भीति चित्र, भीति यानि ई भीत छै ने, ई दिवाल छै ने, जकरा अहाँ दिवाल कहै छियै, ओहि दिवालपर जे जे छै से चित्र बनायल जाइ छै ओकरा कहल जाइ छै भीति चित्र। आओर जे फर्शपर यानि नीचाँमे जे बनायल जाइ छै, जकरा अहाँ अरिपन कहै छियै, पूजामे जे छै से अरिपन दै छियै, कोनो काज जे होइ छै, उपनयन विवाह ईसब जे होइ छै ताहिमे अहाँ अरिपन दै छियै, तऽ एकरा कहल जाइ छै भूमि चित्र। तऽ आब भीति चित्र जे छै, एहि भीति चित्रमे अहाँके मुख्य रूपसँ जे छै से मिथिलामे आबै छै कोहबर। कोहबर जे छै से ताहिमे देखबै जे छै से सजबै छै, जाहिमे नव कनिआँ आर जे छै से अथी सबके विवाह होइ छै ने, आबै छै ने, तऽ ओ एकटा घर होइ छै जकरा सजायल जाइ छै, ओकरा जे छै से कोबर यानि कोहबर कहल जाइ छै। ताहिमे दिवालपर जे छै से यानि भीत चित्र जे छै से बनायल जाइ छै। आ ओहि सभटा चित्रके जे छै से अलग अलग महत्व छै। ओहि घरमे अहाँ देखैत हेबै कथी सबके चित्र बनायल जाइ छै, बुझल छौ तोरा सबके? बाँसके बनायल जाइ छै। बाँस देखने छी ने? बाँसक बीट जे छै से बनायल जाइ छै, पुरैन बनायल जाइ छै, माछ बनायल जाइ छै, कछुआ बनायल जाइ छै, सुग्गा बनायल जाइ छै, हाथी बनायल जाइ छै, कमल, साँप, मयूर, ई सभटा जे छै से ओहि अथीपर बनायल जाइ छै। आ ओकर सभके अलग अलग अर्थ छै। कोबरमे जे बनायल जाइ छै सुग्गा, साँप या जे छै से अहाँके नैना योगिनके जे छै से बनायल जाइ छै, ओकर सभके अलग अलग छै। जेना बाँस बनायल जाइ छै कथी लए? सभ कामना करै छै जे वंश वृद्धिके लेल, आगाँ जे छै एहि नव कनिआँके जे छै से वंश वृद्धिके जे छै अथी हेतै, ताहि दुआरे बाँस बनायल जाइ छै। ओकर बाद ओहिमे जे छै से मयूर बनायल जाइ छै। मयूर बनायल जाइ छै कथी लए? प्रेमक प्रतीक छियै मयूर। तकर बाद कछुआ बनायल जाइ छै। कछुआ बनायल जाइ छै कथी लए? दीर्घायु, यानि बहुत दिन तक जे छै से अहाँ दुनू बर कनिआँ जे छै से जीवित रहब, यानि दीर्घायु रहब, आशीर्वाद दै छै ने। तऽ कछुआ बहुत दिन तक जे छै से ओकर 100, 150, 200 वर्ष जे छै से आयु रहै छै, ताहि दुआरे ओहिमे कछुआ प्रतीक बनायल जाइ छै। ओहिमे अहाँके जे छै हँ कछुआ बनायल जाइ छै, मयूर, साँप, कमल, हाथी, सुग्गा, ई सभटा जे छै बनायल जाइ छै। कामदेवके रूप बनायल जाइ छै। पहिले जे छै बर कनिआँके जे विवाह होइ छलै से बहुत छोटेमे, तऽ ताहि दुआरे ओकरा सभटा चीज जे छै से सिखायल जाइ छै। ई सभटा ओहि कोबरमे जे छै से अहाँके भीत चित्रमे चित्र द्वारा जे छै से अभिव्यक्ति कयल जाइ छै। चित्र जे छै से बनाकऽ जे छै से ओकरा बुझायल जाइ छै। आओर जहन अपना सबके देखैत हेबै दुर्गा पूजा होइ छै तऽ सब मोखपर जे छै से कथी बनबै छै? छिन्नमस्तिका, यानि भगवतीके जे छै से मूड़ीके चित्र बनबै छियै ने, मोखपर बना दै छियै। ई जे छै से सब छिन्नमस्तिका जे छै भगवतीके चित्र सब जे छै बनायल जाइ छै मोखपर। तऽ ई आबै छै कथीमे? भीत चित्रमे। तकर बाद छै भूमि चित्र। भूमि चित्र कोनो भी मांगलिक कार्य जे छै बतेलहुँ, ओहिमे जे छै से अरिपन जे देल जाइ छै पाबनि तिहारमे नीचाँमे, ओ भूमि चित्र छी। जे मिथिलामे शुरुएसँ जे छै से परम्परा छै आ ओहि माध्यमसँ हमरा सभके जे छै से चित्र सभके बनबैके जे पढ़लो लिखल नहि छै ओकरा खूब नीक चित्र जे छै से बनबऽ आबै छै। आब ई चित्रके जे छै से तीन रङ्गके शैली होइ छै। जे हम अहाँ अहाँसभ चित्र जे बनबै छियै ओ पहिलेसँ तीन रङ्गके बनबै छै। जेना एकटा छै ब्राह्मण शैली ओकरा कहल जाइ छै, ओहिमे जे छै से बेसी रङ्गके प्रयोग होइ छै। आ एकटा छै वैश्य शैली जे कैस्ट शैली छै, ओहि शैलीमे बेसी जे छै से रङ्गके प्रयोग नहि होइ छै, बेसी रेखाके प्रयोग कयल जाइ छै। आ मने सीधा जेना ई ई चित्र छै ने बनल, ई रेखा ई एहि टाइपके जे छै से प्रयोग जे छै से कयल जाइ छै। अहाँ कए गो चित्रमे देखबै जे रङ्ग कम रहै छै। आओर एकटा छै हरिजन शैली, ओहि शैलीमे जे छै से जेना देवता सब, लोक देवता जेना राजा सलहेश, बीना भद्री जे छै से, तकर बाद हुनका सबके जे छै से आओर देवता सब जते होइ छै ओकर जे छै से चित्र बनबै छथिन। ओहिमे अहाँके एहि शैलीमे हँ जेना कुसमा, दीनाभद्री, घोड़ा, हाथी, फूल, एहि सभक चित्र जे छै से हरिजन शैलीमे बनायल जाइ छै। तऽ तीन तरहक शैली जे छै से चित्रके जे छै से मिथिलामे छै उपयोग। आब एकर जे छै वर्तमान शैली कहबै जे अहाँ सर चित्र तऽ जे छै से सभटा लोक बनबै छै, बनबैत रहलै हेँ, सभठाम छै, लेकिन एहि मिथिला पेन्टिंगके, मिथिलाके चित्रके एतबो महत्व किए छै? तऽ मिथिलामे जे छै से एहन एहन कलाकार सब भेलखिन हेँ, बनेलखिन हेँ, जकरा जहन 1934मे जहन भूकम्प भेलै तऽ ओहि समयमे जे छै से एस डी ओ छलखिन, जे छै से तत्कालीन एस डी ओ छलखिन अहाँके विलियम्स डी आर्चर। ओ जखन ओहिठाम एलखिन तऽ भूकम्पमे सभके जे छै से ककरो घर गिरलै, ककरो अथी गिरलै, तऽ ई सभके जे छै से देखलखिन आ ओहिमे जे चित्रकला सभके देखलखिन गिरल माटिमे जे छै से अथी भेल, तऽ हुनका जे छै से एहि बातसँ बहुत अथी भेल हन जे देखियौ एहिठाम एहन एहन सुन्दर चित्रकला बनबैवला सभ गाँव घरमे छै जकरा लोक पहचानबो नहि करै छै, देश दुनिआँमे ओकरा लोक नहि जानि रहलै हँ। ततबो जे छै से एहिठाम जे महिला लोकनि छथिन जकरा जे दस्तखत नहि करऽ आबै छै सेहो एहन सुन्दर सुन्दर जे छै से चित्र बनबै छै। किएक तऽ भूकम्पमे सभटा मकान तकान गिर गेलै तखन ओ सभ बातके जे छै से प्रकट भेलै जे एतऽ एहन एहन चित्रकला सभ बनेनिहार सभ छथिन। तऽ ओ सभटा एकत्र केलखिन आओर कमसँ कम 10 गो 20 गो जे छै से ओ फोटो लेलखिन कैमरासँ आ ओ लए कऽ जे छै से लन्दन भेजलखिन गैलरी। ओहिठाम जे छै लन्दन आर्ट गैलरीमे 1948मे प्रदर्शन लागलै चित्रकलाके पूरा विश्वके, तै ओहि गैलरीमे मिथिला चित्रकलाके जे छै से वाहवाही भेल छलै। तकर बाद जे छै 1967मे जहन अकाल पड़लै, रौदी भेल छलै ओहि समयमे, बहुत अकाल पड़लै, तऽ आब ओहिठामसँ अहाँके ताहि समयमे जे छै जे रहथिन कला संस्कृति मंत्री, ओ कला संस्कृति मंत्री जे छै से एहिठाम एलखिन आओर ओ उपेन्द्र महारथी आओर भास्कर कुलकर्णी एहि दू गोके जे छै से ई दायित्व देलखिन जे एहन सुन्दर जे कला तकरा देश विदेशमे जे छै से ओकरा अथी कयल जाय, ओकरा बुझायल जाय जे मिथिलामे एहन सुन्दर सुन्दर जे छै से कला बनेनिहार सब छथिन। ई पुपुल जयकार ई ओकरा दायित्व दए गेल रहथिन। तऽ उपेन्द्र महारथी आओर भास्कर कुलकर्णी जे महाराष्ट्रके रहथिन ओ एहिठाम जे छै से एकरा सबके अङ्गने अङ्गने घरे घरे जाकऽ जे छै से सबके ओ जानकारी लेलखिन जे के सब जे छै से मिथिलामे चित्रकला जे छै से बनबै छै। हुनका लोक जे छै से चूँकि ओ रहथिन महाराष्ट्रके तऽ मिथिलाके लोक जे छै केओ कहलकै ई हिप्पीवला छियै, केओ कहलकै उचक्का छियै, केओ अथी छियै, लेकिन ओ सबके जे छै से एकठाम कए कऽ आ तखन ओकरा जे छै से मिथिला चित्रकलाके ओ आगाँ बढ़ेलखिन। बादमे आबिके डी एम सी एच मे हुनकर जे छै से निधन भेलै एहि भास्कर कुलकर्णीके। ओ सभटा चित्रकलाके जे छै से आगाँ बढ़ेलखिन। तकर बाद संयोग एहन जे 1972मे अहाँसभ ललित बाबूके नाम सुनने हेबै। 1972मे जखन ओ जे छै से विदेश व्यापार मंत्री रहथिन, विदेश व्यापार मंत्री जखन भेलखिन हेँ तखन जे छै से मिथिला चित्रकलाके आओर बेसी जे छै से विदेशमे ओकर जे छै से अथी केलखिन हेँ। एहिठाम कए गो संस्था जे छै से बनेलखिन आ बनाके जे छै ओकरा सभके जापानके स्टेशनपर जे छै से 16 इंचमे पूरा विवाहके जे छै से प्रकरण लागल छै 16 इंचमे। एहन एहन विदेशमे कए गो चित्र जे छै से भेलै। तकर बाद जयन्ती जनता एक्सप्रेस छलै, ताहिमे सभटा चित्रकला जे छै से बनबेलखिन। जगह जगह रेलवे स्टेशनपर जे छै से बनबेलखिन। यानि ओहि कलाके जे छै से लोक जानो जे घरके अन्दरमे ओ कला छै ओकरा बाहर हो, ताहिके लेल जे छै से ओ कएटा संस्था बनेलखिन। बच्चा सबके ओ कलाके सिखबैके जे छै से इसकुल आर संस्था तैयार करबेलखिन। ई सभटा जे छनि से ललित बाबूके जे छै से देन छलनि, जकरा राष्ट्रीय स्तरपर जाउ, विदेश स्तरपर जे छै से जाउ, तऽ ओहि समयमे अहाँके जेना जगदम्बा देवी, सीता देवी, गङ्गा देवी, गोदावरी दत्त, महासुन्दरी देवी, शान्ति देवी, शिवन पासवान, ईसभ जे चित्र बनबैवला सभ छलखिन चित्रकर्मी सब, हिनका सबके राष्ट्रीय पुरस्कार जे छै से भेटलै। ओकर बाद पद्मश्रीमे पुरस्कार जे भेटलनि हँ ताहिमे जगदम्बा देवीके, सीता देवीके, गङ्गा देवीके, हिनका पद्मश्री पुरस्कार जे राष्ट्रपति द्वारा जे छै से ओतऽ भेटै छै। तुलसी सम्मान सेहो गङ्गा देवी आओर महासुन्दरी देवीके भेटलनि हँ। तऽ एहि तरहे अहाँ देखबै जे मिथिला चित्रकलामे एकसँ एक एकटा नयापर जे छै से अमिताभ कोन शुरू कयने छलै, हॉट कोन प्रोग्राम शुरू करै छै जाहिमे 1 करोड़ जीतल छलै, हँ हॉट सीट कए कऽ जे छै एकटा प्रोग्राम छलै, ओहिमे अन्तिम प्रश्न रहै, अगिला बेर जे 1 करोड़ जीतलै हँ ओहिमे अन्तिम प्रश्न रहै जे मिथिला ई कोन कोन चित्रकला जे छै, कई ठामक चित्रकला जे छै से सबसँ बेसी प्रसिद्ध छै, जाहिमे मधुबनी पेन्टिंग आओर मिथिला चित्रकला जे छै प्रश्नके जवाब जे छै देलकै हँ तऽ 1 करोड़ जीतल छलै। तऽ आधुनिको समयमे जे छै से एकर बहुत बेसी जे छै से माँग छै। एकटा चित्र एतेक गोके चित्र अगर ओ बना लै छै आ ओ जे छै से चित्र अगर बढ़िआँ जे छै से अगर बनै छै, ओहि कलाके अनुसार अगर बनै छै तऽ ओकर जे छै से लाखो रुपैआ दाम छै। आ ओहि चित्रके फोटो खींचके ओकर अथी बनाकऽ लोक जे छै तऽ यानि व्यापारिको दृष्टिकोणसँ, व्यावसायिको दृष्टिकोणसँ ई मिथिला चित्रकला जे छै से एखन देश विदेशमे चलि रहलै।